अखन अपने सब सुनि रहल छी अपन रेडियो अपन तर्ज जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एकमुख मुख्य समाचार। शान्ति प्रक्रिया के आगा बढ़ावक आ संविधान लेखन प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचावा मुख्य दल सब असफल भ गेल राप्रपाक अध्यक्ष थापा कहब। कांग्रेसक नेतृत्व में सहमतिक सरकार बनक चाही परराष्ट्र मंत्री कोइरालाक धारणा। प्रधानमंत्री के एकमात्र उम्मीदवार पौडेल के निर्विरोध प्रधानमंत्री घोषणा करक कांग्रेसक महामंत्री सिंहक मांग। किछु दिन भीतर दल सब बीचक मतभेद अंत्य हैत एमाले अध्यक्ष खनालक दावा। आ बर्माक लोकतंत्र समर्थक नेता आंगसान सुकी नजरबंद मुक्त। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा शान्ति प्रक्रिया आगा बढ़ावक आ संविधान लेखन प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाब मुख्य दल सब असफल भ गेल बतौलनि अछि। आइ ललितपुर में एकटा कार्यक्रम में बजैत अध्यक्ष थापा पैघ दलक कमजोरी के कारण देश अनिर्णय के बंदी बनल आरोप लगौलनि अछि। अध्यक्ष थापा देश के गति देबाक लेल फेर सँ जनता के जागऽ पड़त बतौलनि अछि। जनता राष्ट्रक मालिक रहल बतबैत ओ राष्ट्र आ राष्ट्रीयता बचावक लेल जनता के जागऽ पड़त बतौलनि अछि। राप्रपा नेपाल आइ सँ 3 दिन धरि संविधान निर्माण में दबाव देबाक उद्देश्य सँ विभिन्न कार्यक्रम के आयोजना कयल अछि। उप प्रधानमंत्री तथा परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला नेपाली कांग्रेस के नेतृत्व में सहमतिक सरकार बनक चाही धारणा रखलनि अछि। बीपी स्मृति भवन में आइ भोरे कार्यकर्ता भेंटघाट कार्यक्रम में कोइराला ई बात बतौली अछि। वाईसीएलक विघटन, अर्धसैनिक संरचना विघटन, लड़ाकू सभक व्यवस्थापन सहितक 3 सूत्रीय समझौता सबके माओवादी पालन नहि कयला के कारण माओवादी के दबाव देबाक लेल नेपाली कांग्रेस प्रधानमंत्री उम्मीदवारी फिर्ता नहि लेत ओ बतौली अछि। कार्यकर्ता सब संगक भेंट में कोइराला नेपालगंज में हत्या कयल गेल दूटा विद्यार्थी कपिल द्विवेदी आ लीलाधर भट्टक परिवार के क्षतिपूर्तिक संदर्भ में सेहो प्रधानमंत्री के जानकारी कराओल जायत आश्वासन देली अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल राष्ट्रीय योजना आयोगक उपाध्यक्ष आ अर्थ सचिव संग आइ बजेट आनक संदर्भ में विमर्श कयलनि अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ भेल विमर्श में बजेटक आकार, प्रकार, योजना, कार्यक्रम के केना प्रभावकारी बनाओल जाय आ बजेटक तैयारी केहन भ रहल विषय में उपाध्यक्ष डाक्टर जगदीश चंद्र पोखरेल आ अर्थ सचिव रामेश्वर खनाल संग विमर्श भेल जानकारी प्रधानमंत्री प्रेस सलाहकार विष्णु रिजाल देलनि अछि। हुनक अनुसार दल सब संग भ रहल सत्ता साझेदारी, राजनैतिक गतिरोधक अंत, बजेट, सेना समायोजन सहितक विषय में एकमुष्ट सहमति होबक संभावना तत्कालक लेल न्यून भेला के कारण अघन 3 गते भीतर बजेट आनल जायत प्रधानमंत्रीक प्रतिबद्धता अनुसार ई विमर्श भेल अछि। एहिसँ पहिने प्रधानमंत्री नेपाल अर्थमंत्री सुरेन्द्र पांडे के अघन 3 गते बजेट आनक लेल तैयारी करक निर्देशन द चुकल छथि। तहिना प्रधानमंत्री नेपाल काल्हि पूर्व अर्थ सचिव तथा कानून व्यवसायी संग बजेट आनक चुनौती आ कानूनी अड़चन के संदर्भ में विमर्श क चुकल छथि। विमर्श में सहभागी पूर्व अर्थ सचिव तथा कानून व्यवसायी बजेट आनक लेल कोनो प्रकार के कानूनी अड़चन नहि रहल सुझाव प्रधानमंत्री के देने छल। सरकार प्रस्तुत कयने 1/3 बजेट आई कार्तिक मसांत भीतर समाप्त भ रहला के कारण देश के आर्थिक संकट से मुक्त कराबक लेल अघन 3 गते बजेट आनक लेल प्रधानमंत्री नेपाल जोर दैत आबि रहल छथि। धनसाक नगराइन में पुलिसक सक्रियता में किछु युवाक एकटा समूह संसार व्यवसायी ऊपर जानलेवा हमला कयल अछि। गाम नजदीक रहल पोखरि में छठि पाबनि देख गेल संसारकर्मी तथा एनएम खबरक संचालक समेत रहल रोहित चौधरी के पुलिसक सहयोग में किछु युवा सब जानलेवा हमला कयलक अछि। पोखरक भीड़ पर रहल धात्रिक गाछक विषय में विवाद रहल आ 81 युवा सब चौधरी के मारपीट कयला के बाद पुलिस घटनास्थल से भागल छल। पुलिस के युवा सब संग साठगांठ रहला के कारण संचारकर्मी के जानलेवा हमला भेला से पुलिस घटनास्थल से भागल बुझबा में आयल अछि। एम्हर घटनाक विषय में अनुसंधान भ रहल धनुषाक प्रहरी प्रमुख दिनेश आमात्य बतौलनि अछि। एहि बीच छठि पावनक समाचार संकलन करऽ गेल एबीसी टेलीविजनक सप्तरी समाचारदाता नवीन कुमार गुप्ता ऊपर श्रृंखलाबद्ध आक्रमण भेल अछि। राति छठि पावनि के समाचार संकलन करक लेल सप्तरीक सदरमुकाम राजविराज 4 स्थित रहल कल्टू दास पोखरि में 4-5 गोटे के समूह में रहल युवा सब श्रृंखलाबद्ध रूप में आक्रमण कयने पीड़ित पत्रकार गुप्ता जानकारी देलनि अछि। आक्रमण से गुप्ताक माथ आ आंखि में गंभीर चोट लागल अछि। एहि बीच पत्रकार गुप्ता ऊपर आक्रमण कयने आरोप में पुलिस एक गोटे के गिरफ्तार कयने अछि। गिरफ्तार होबला में सप्तरी कंचनपुर गाविस के मनोज बोहरा रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। राज्य नागरिक के आर्थिक, सामाजिक आ सांस्कृतिक अधिकारक रक्षा करबा में गंभीर नहि रहल मानव अधिकारक क्षेत्र में कार्यरत जनकपुरक मानवाधिकार संजाल आरोप लगौलक अछि। विगत किछु दिन से धनुषा में अधिकांश धार्मिक एवं सांस्कृतिक अवसर में भ रहल हत्या घटना प्रति ध्यान आकर्षण भेल कहैत राज्य मधेशक आर्थिक, सांस्कृतिक एवं सामाजिक अधिकार दिन प्रतिदिन गंभीर अवस्था में पहुंच रहल संजालक सदस्य सब आइ पत्रकार सम्मेलन कऽ चिंता व्यक्त कयलनि अछि। प्रत्येक नागरिक के सुरक्षा प्रदान करक दायित्व राज्य के अछि कहैत एहि तरफ गंभीर होबय लेल संजाल राज्यक संबंधित निकाय के आग्रह कयलक अछि। पत्रकार सम्मेलन में संजालक संयोजक एवं प्रगतिशील नेपालक अध्यक्ष पूनम चौधरी, भूमिजा मानवाधिकारक अध्यक्ष प्राध्यापक विजय दत्त, मानवाधिकार संरक्षण मंचक दिनेश दास आ नेपाल राष्ट्रीय दलित कल्याण संघ के अध्यक्ष रघुनाथ दास उपस्थित छलथि। आजुक मुकेश दत्तक हत्या घटना सहित विभिन्न धार्मिक अवसर में धनुषा आ महोत्तरी सहित अखन धरि 6 गोटे के हत्या भ चुकल अछि। विगत वर्ष होली के दिन संचार उद्यमी अरुण सिंघानिया, जुड़ शीतल के दिन सद्भावना पार्टी आनन्दी देवी महोत्तरीक नेता सौखी लाल यादव, विश्वकर्मा पूजाक राति में तमलोपा महोत्तरीक नेता राजाराम यादव, सप्तमी के साँझ में धनुषाक पदनुका में शिक्षक हीरालाल आ दियाबाती से किछु दिन पहिने जिला शिक्षा कार्यालय महोत्तरीक अधिकृत लाल किशोर झा के हत्या भेल अछि। एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल किछु दिन भीतर दल सब बीचक मतभेद अन्त्य हैत दावा कयलनि अछि। ओ हाथीवन आ गोकर्ण रिसोर्ट में भेल बैसार सब में गंभीर विमर्श भेल बतौलनि अछि। राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष खनाल कहलनि जे हाथीवन आ गोकर्ण बैसार में किछु नहि भेल बात गलत प्रचार मात्र अछि। ओ गोकर्ण बैसार से शांति प्रक्रिया के कोना का निष्कर्ष में पहुंचाओल जाय विषय में विमर्श का प्रस्ताव तैयार कयने जानकारी देलनि अछि। ओ अपन पार्टी प्रधानमंत्री पद आ कुर्सी के लेल नहि लड़त बतौलनि अछि। ओ नेता सबके शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचा कऽ संविधान निर्माण नहि होबय धरि विरोध आ आरोप प्रत्यारोप नहि करबा लेल आग्रह सेहो कयलनि अछि। एमाले राष्ट्रीय सहमति चाहैत अछि ओ बतौलनि अछि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला शांति प्रक्रिया में माओवादी गंभीर नहि भेल बतौलनि अछि। सत्ता प्राप्ति मात्र माओवादी के उद्देश्य रहल कोइराला आरोप लगौलनि अछि। प्रेस यूनियन जिला शाखा कास्की आइ आयोजना कयने पत्रकार सम्मेलन में बजैत ओ माओवादी के एहि हट के कारण सहमति के वातावरण नहि बनि सकल बतौलनि अछि। तहिना माओवादी हथियार आ लड़ाकू के दम पर शांति प्रक्रिया के उजराहट में रखने आरोप लगौलनि अछि। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण एखनुक आवश्यकता रहला के बादो माओवादीक आश्वासन आ भ्रम बाहेक आरो कोनो ठोस प्रतिक्रिया नहि रहल हुनक कहब छलनि। देश में कम्युनिस्ट शासन लाबक सपना नहि देखऽ लेल माओवादी के चेतावनी दैत माओवादी संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया में ठोस प्रतिबद्धता नहि देखौलक त कांग्रेस प्रधानमंत्रीक उम्मीदवारी फिर्ता नहि लेत बतौलनि अछि। ओ इहो कहलनि जे कांग्रेस सत्ता कब्जा करक लेल नहि लोकतांत्रिक मान्यता के कार्यान्वयन करक लेल उम्मीदवारी देने अछि। अमेरिकाक विदेश मंत्री हिलेरी क्लिंटन कहलियै जे पाकिस्तान विगत में भारत अफगानिस्तानक विरुद्ध आतंकवादी संगठन के सहारा लेने अछि। अमेरिकाक एकटा टेलीविजन के देल गेल अंतर्वार्ता में ओ कहलियै जे अमेरिकी अधिकारी पाकिस्तानक सरकार, सेना आ खुफिया एजेंसी संगक बातचीत में अमेरिका अपन अपेक्षा के विषय में उल्लेख करैत रहैत अछि। अपन राष्ट्रहित में पाकिस्तान समझौता करक स्वीकार क लेने अछि आ अमेरिका के साथ देबऽ लेल ओ पैघ मूल्य सेहो तीर रहल क्लिंटन के कहब छनि। अमेरिका अखन जकर विरूद्ध लड़ि रहल अछि ओकर एकटा भाग अमेरिकाक स्वयं स्थापना कयने अछि क्लिंटन स्वीकार कयलनि अछि। अमेरिका सोवियत संघ के विरुद्ध मुजाहिदीन के तैयार कयलक, प्रशिक्षण देलक, हथियार आ धनराशि देलक। ओहि मे सँ ओ आदमी सहभागी अछि जकर नाम ओसामा बिन लादेन अछि। सोवियत संघ के विरुद्ध मुजाहिदीन के तैयार केनाइ अमेरिका के लेल नीक नहि रहल हुनक कहब छलनि। बर्मा के लोकतंत्र समर्थक नेता आङ सान सुकी के रिहा क देल गेल छनि। सुकीक घरक आगा सैकड़ों के संख्या में हुनकर समर्थक सब स्वागत कयलनि अछि। सुकीक नजरबंदीक 1.5 सालक अवधि आइ समाप्त भेल अछि। नोबेल पुरस्कार विजेता 65 वर्षीय सुकी विगत 21 वर्ष में 15 साल नजरबंदक सजाय कटने छथि। सुकी के विगत वर्ष रिहा करबाक छल, मुदा 1.5 वर्ष पहिने एकटा अमेरिकी नागरिक गोप्य रूप सँ हुनकर घर में आबि गेल रहैक, जकर बाद विदेशी के शरण देबक आरोप में सेना हुनकर सजाय के आओर 1.5 साल बढ़ा देने रहैक। बर्मा में विगत रवि के 20 साल बाद चुनाव भेल रहैक, जकरा सुकीक पार्टी बहिष्कार कयने रहैक। भारतक प्रधानमंत्री मनमोहन सिंह कहलनि जे अमेरिकी राष्ट्रपति बाराक ओबामाक बयान में भारत के वरिष्ठता परिलक्षित होइत अछि। सिंह कहलनि जे ओबामा द्वारा संसद में देल गेल बयान भारतक छवि एक विशिष्ट लोकतांत्रिक देश के रूप में परिलक्षित भेल अछि। सोल में आयोजित G20 शिखर सँ घुरक क्रम में दिल्ली में पत्रकार सब सँ बातचीत करैत ई बात बतौलनि अछि। जाति धर्मक जटिलता के बावजूद भारतक मुख्य आकर्षण लोकतांत्रिक देश भेनाइ आ 8 सँ 9% के विकास दर यथावत रखनाइ अछि हुनक कहब छलनि। ओबामाक बयान तरफ ध्यान आकर्षण करैत ओ कहलनि जे ओबामाक बयानक अनुसार भारत लोकतांत्रिक देश के रूप में परिलक्षित भेल अछि जे कानून आ मौलिक स्वतंत्रता ऊपर प्रतिबद्ध रहैत सम्मानजनक तरीका सँ विकास कऽ रहल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 27.3 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। शांति प्रक्रिया के आगा बढ़ावक आ संविधान लेखन प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाब मुख्य दल सब असफल भ गेल राप्रपाक अध्यक्ष थापाक कहब। कांग्रेसक नेतृत्व में सहमतिक सरकार बनक चाही परराष्ट्र मंत्री कोइरालाक धारणा। प्रधानमंत्रीक एकमात्र उम्मीदवार पौडेल के निर्विरोध प्रधानमंत्री घोषणा करक कांग्रेसक महामंत्री सिंहक मांग। 30 दिन भीतर दल सब बीचक मतभेद अंत्य हैत एमाले अध्यक्ष खनालक दावा। आ बर्माक लोकतंत्र समर्थक नेता आङ सान सुकी नजरबंद मुक्त। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हैब। नमस्कार।